नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। नेपाल में पिछला 24 घंटा में कोरोना से और 10 गोटे की मृत्यु, मृतकक संख्या 411 पहुंचल, 1325 गोटे नया संक्रमित। बीतल चैत से बंद रहल नियमित आंतरिक उड़ान सोम दिन से संचालन हैत। मंत्री परिषद पुनर्गठन के विषय में नेपाल कम्युनिस्ट पार्टी भीतर परामर्श शुरू। अपन सभक मांग पूरा नहीं भेल कहैत संस्थागत विद्यालय शिक्षक यूनियन द्वारा आंदोलन के घोषणा। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,62,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। नेपाल में पिछला 24 घंटा में और 10 गोटे के कोरोना वायरस के कारण मृत्यु भेल अछि। काठमांडू के 40 वर्ष, 60 वर्ष, 63 वर्षक महिला आ 82 वर्षक पुरुष के मृत्यु भेल अछि। तहिना ललितपुर के 75 वर्ष आ भक्तपुर के 72 वर्षक महिला के मृत्यु भेल छै। एहि संगे कोरोना से मृत्यु होवला के संख्या 411 पहुंचल छै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के नियमित पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम पिछला 24 घंटा में देश भरि 1325 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलनि अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 64,222 पहुंचल अछि। तहिना काठमांडू उपत्यका में आइ 767 गोटे के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। कुल संक्रमित में से 46,233 इलाज बाद ठीक भेल अछि। पिछला 24 घंटा में 966 गोटे ठीक भेल छै। प्रदेश 2 में आइ 82 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल छै। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार आइ सबसँ बेसी रोथड़ में संक्रमित भेटल अछि। रोथड़ में 26, सप्तरी में 18, सिरहा में 18, परसा में 12 आ सर्लाही में 8 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल छै। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 12,946 पहुंचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 120 गोटे के मृत्यु भऽ चुकल छै। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 42 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना 12 में 18, धनुषा में 15, महोत्तरी में 13, सिरहा में 11, सप्तरी में 9, रोथड़ में 6, सर्लाही में 5 आ एक भारतीय नागरिकक मृत्यु भेल छै। आइ 34 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल छै। अखन धरि प्रदेश 2 में 1,14,745 गोटे के स्वाब संकलन कयल गेल छै, जाहिमे 2,460 टा के नतीजा आब बाकी छै। एहि प्रदेश में 1,126 गोटे आइसोलेशन में आ 4,656 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 357 आ होम क्वारेंटाइन में 1,576 गोटे रहल छै। लॉकडाउनक कारण बीतल चैत से बंद रहल नियमित आंतरिक उड़ान काल्हि से सुचारू होबय लागल अछि। उड़ानक लेल एयरलाइंस नियमक नागरिक उड्डयन प्राधिकरण आ विमानस्थल सब तैयारी कऽ रहल अछि। कोरोना संक्रमण के फैलऽ नहि देबाक लेल कहैत विभिन्न बाध्यकारी नियम सब सेहो लागू कयल गेल छै। अनिवार्य मास्क प्रयोग कयल जेबाक, बोखार तथा सर्दी खोकी लाइक कोरोना संक्रमण के शंकास्पद देखल गेला पर उड़ान में जाय नहि देबाक तेहन नियम सब लगाओल गेल छै। जनकपुर धाम उपमहानगरपालिका लॉकडाउन के अवधि में 1,46,000 के राहत वितरण केने जानकारी देलक अछि। उपमहानगरपालिका के जिंसी शाखा प्रमुख गणेश प्रसाद यादव राहत संबंधी विवरण उपलब्ध करबैत कोरोना महामारी के समय में दैनिक ज्यालादारी समेत कर नहीं सकल परिवार के 1,46,00,000 के राहत वितरण केने जानकारी देलनि अछि। ओ सरकार के निर्देशिका बमोजिम बनल समिति उपलब्ध करौने तथ्यांक अनुसार वडा कार्यालय मार्फत राहत वितरण कयल गेल सेहो बतौलनि अछि। ई कोविड-19 मे जे पीड़ित छलियै अपन नगरवासी सब, जकरा जलाधारी कऽ के खायवला छलियै, ओहि अवस्थामे अपनेके जलाधारी करऽ नहि सकै छलियै, तिनका सबके लेल 1,46,16,450 रुपैआके राहत सामग्री हमसब 1 देखि 25 वडामे वितरण केलियै, जाहिमे चावल रहै, नून रहै, खाने तेल आ साबुन, ई सामग्री सब कीनके हमसब वितरण केने छी। 1 देखि 25 सबके। एम्हर जनकपुर धाम के गरीब तथा असहाय परिवार सब लॉकडाउन के अवधि में उपमहानगरपालिका अपना सबके कोनो किसिम के राहत उपलब्ध नहीं करौने उपराग केलक अछि। चैतसँ शुरू भेल लॉकडाउनके अवधिमे उपमहानगरपालिका बाँटने राहत अपना सब नहि पौने ओकर सभक उपराग अछि। ओ सब राहत बाँटबाक क्रममे वडा अध्यक्ष सब अपन अपन चीन जानके व्यक्तिके प्राथमिकता देने सेहो आरोप लगौलक अछि। नहि देलकै, 1 नंबर वार्ड से हमरा कुछो नहि मिलल। कैला नहि देलक? हमरा कहलकै अहाँके नहि मिल सकै। किया? नाम लिखल रहै ओहिमे काटि देलकै। कहलहुँ अहाँ सब बैंकमे काम करै छी, लेकिन हमरा सर्च करू कि हम कोनो बैंकमे ने कुछो कहीं नहि करै छी। हम जीवनाथ चौधरीके भाइके हम होटलमे काम करै छियै, पप्पू चौधरीके होटलमे। ओहो के हमरा 2 घंटा काम दैए, 2 घंटाके बाद हमरा। हाँ तऽ मतलब देखो राहत रहै बाँटे लागल बुझलियै, लेकिन एन्ने नहि रहलै, ओन्ने रहलै बाँटे लागल बुझलियै। तऽ ओ नगरताके सिस्टम दैत, हमरा सबके नगरता नहि हइ ने, ताहिके दुआरे हमरा सबके नहि भेटलै आ नहि एलै नगरता, दलहा गेलै, जरि गेलै। बात गेलै वार्डमे जाइ छै तऽ कहै छै ये बन्द छै, ये बन्द छै, दोसर दिन आउ, तेसर दिन आउ कहिके मतलब जा जाके जाउ परेशान, फेर जाउ, फेर घुरिके आउ, कोनो फायदो नहि जाइ। उपमहानगरपालिका कोरोना महामारी के समय में अति विपन्न परिवार के राहत बांटबाक लेल बैसाख 26 गते 1 करोड़ 46 लाख के खाद्य सामग्री सहित के सामान खरीद कयने जनौलक अछि, जाहिमे विभिन्न सप्लायर संग 2597 क्विंटल चामल, 180 क्विंटल नून, 18,000 लीटर तेल आ 36,000 थान साबुन रहल अछि। धनुषा में महेंद्र नारायण निधि स्मृति प्रतिष्ठान निःशुल्क स्वास्थ्य शिविर केलक अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 23 लादो बेला में कोविड-19 क्विक रिस्पॉन्स टीम निःशुल्क स्वास्थ्य शिविर केलक अछि। कोरोना महामारी के समय में आम जनता के स्वास्थ्य सेवा से वंचित होबऽ नहि देबऽ प्रत्येक सप्ताह निःशुल्क स्वास्थ्य शिविर करैत आयल टीम के सदस्य तथा तरुण दल धनुषा के उपाध्यक्ष राकेश विक्रम शाह बतौलनि अछि। ओ स्वास्थ्य शिविर में 254 गोटे बीमार के इलाज भेल सेहो जानकारी देलनि अछि। आदमी सबके उपचार अभाव होय लगलै तऽ हमसब एगो अहाँके कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम कहिके अभी फिलहाल जे महेंद्र नारायण निधि प्रतिष्ठान संस्था छै तकर अथीमे हमसब शुरू करलियै, जोन विभिन्न किसिमके सेवा सब दैते आयल छलियै, ब्लडके उपलब्ध कराबैके, एम्बुलेंसके उपलब्ध कराबैके, PCR कराबैके और विभिन्न समन्वय करैके और सरकारी निकाय सबके ढकढकाके उपचारके लागि जे सब निकाय सब है तकरा सबके चलामायन बनाबैके लागि, व्यवस्थापन करैके लागि और केकरो कोनो समस्या है तऽ पहल कदमी। स्वास्थ्य शिविर में विभिन्न रोग के बीमार सब इलाज सेवा पौने छल। एकर संगे बीमार सब के चेक जांच क क दवाई सेहो वितरण कयल गेल छल। शिविर में चिकित्सक, स्वास्थ्यकर्मी तथा जनप्रतिनिधि सब सहयोग कयने छल। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। मंत्री परिषद पुनर्गठन के विषय में नेपाल कम्युनिस्ट पार्टी भीतर परामर्श शुरू भेल छै। नेकपा कार्यालय पेरिस डाँडा में आइ बैसल नेकपा सचिवालय बैठक में मंत्री परिषद पुनर्गठन के विषय में विभिन्न कोण से परामर्श भेल नेकपा के प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। बैठक में मंत्री परिषद के पुनर्गठन, वैधानिक नियुक्ति के आधार, बाकी रहल सांगठनिक एकता के काज पूरा करबाक आ विविध कार्यसूची में परामर्श भेल प्रवक्ता श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। ओ उपाध्यक्ष वामदेव गौतम आ अपना मंत्री बनबाक विषय में सचिवालय बैठक में कोनो किसिम के परामर्श नहि भेल सेहो बतौलनि अछि। सोमदिन के बैठक में मंत्री परिषद पुनर्गठन के विषय में आओर परामर्श हेबाक कार्यसूची रहल प्रवक्ता श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। नेकपा सचिवालय सोमदिन बेरिया में 1 बजे पेरिस डाँडा में बैसबाक तय कयल गेल छै। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा पार्टी के बड़का बनाइए के छोड़बाक अपन अठोट रहल बतौलनि अछि। पार्टी के महिला विभाग आइ केने वर्चुअल अंतर्क्रिया में सभापति देउवा अखन के आवश्यकता अवस्था से पार्टी के बड़का बनाबऽ अपना लागि रहल बतौलनि अछि। ओ पार्टी के एकताबद्ध बनेबाक प्रयास जारी रहल सेहो बतौलनि अछि। सभापति देउवा नेत्री सबके गाम गाम में जाकऽ संगठन विस्तार करऽ सेहो आग्रह कयलनि अछि। कांग्रेस महिला मैत्री पार्टी भेल आ पार्टी में 33% महिला के समावेशिताकरण सेहो भेल दावी कयलनि अछि। संस्थागत विद्यालय शिक्षक यूनियन स्टून अपना सभक मांग पूरा नहि भेल कहैत चरणबद्ध आंदोलन के कार्यक्रम घोषणा केलक अछि। इष्टू आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन क कऽ आश्विन 9 गते धरि सब महानगरपालिका, उपमहानगरपालिका, नगरपालिका आ संभव भेला पर गाउँपालिका सब में फेर ज्ञापन पत्र बुझेबाक आ प्याप्सन एन प्याप्सन के स्मरण पत्र बुझेबाक जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने आसिन 10 गते से 13 गते धरि मानव संसाधन विकास केन्द्र, शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मन्त्रालय आ श्रम मन्त्रालय में अल्टिमेटम पत्र देबाक निर्णय भऽ चुकल छै। कार्यक्रममे नेपाल शिक्षक महासंघ के अध्यक्ष बाबूराम थापा शिक्षक तथा कर्मचारी सबके हक अधिकार सुनिश्चित कयल जेबाक आ ऐन नियम आ कानून में भेल प्रावधान सब अक्षरशः पालन कयल जेबाक बतौने अछि। कार्यक्रममे स्टू के महासचिव भोलानाथ चालिसे अपन सभक जायज माग पूरा कराबक लेल आंदोलन के कार्यक्रम आनल गेल ओ बतौलनि अछि। अपना के प्रदेश 1 के मुख्यमंत्री शेरधन राय के श्रीमती दावी करैत आयल बालिका खड़का के प्रहरी पकड़लक अछि। प्रहरी खड़का के काठमांडू के पेरिस डाँडा स्वनियंत्रण में लेलक अछि। पेरिस डाँडा में सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सचिवालय बैठक चलि रहल समय में कार्यालय में प्रवेश कर खोजला बाद प्रहरी खड़का के नियंत्रण में लेने बतौलक अछि। महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रवक्ता एसपी सोमेंद्र सिंह राठौर के अनुसार खड़का किछु नेता सबके भेटबाक कहैत जबरदस्ती कार्यालय में प्रवेश कर खोजला बाद नियंत्रण में लेल गेल अछि। एसपी राठौर के अनुसार अखन हुनका महानगरीय प्रहरी प्रभाग कोटेश्वर में राखल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,62,188 पहुँचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 3,10,35,726 पहुँचल अछि। संक्रमित में से 2,26,31,475 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका में 2,03,851 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 69 लाख सँ बेसी संक्रमित रहल छै। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,36,565 गोटे के मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी भारत में 86,893 गोटे के मृत्यु भेल छै। भारत में 54,12,565 गोटे संक्रमित रहल छै। मेक्सिको में 73,258 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना बेलायत में 41,759 गोटे के मृत्यु भेल छै। इटली में 35,892 गोटे के जान गेल छै। फ्रांस में 31,274, स्पेन में 30,495 आ ईरान में 24,301 गोटे के मृत्यु भेल छै। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना कऽ सऊदी में 4,458, यूएई में 404, कतार में 210 आ मलेशिया में 130 गोटे के मृत्यु भेल छै। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। नेपाल में पिछला 24 घंटा में कोरोना से और 10 गोटे के मृत्यु, मृतकक संख्या 411 पहुंचल, 1325 गोटे नया संक्रमित। बीतल चैत से बंद रहल नियमित आंतरिक उड़ान सोम दिन से संचालन में हैत। मंत्री परिषद पुनर्गठन के विषय में नेपाल कम्युनिस्ट पार्टी भीतर परामर्श शुरू। अपन सभक मांग पूरा नहीं भेल कहैत संस्थागत विद्यालय शिक्षक यूनियन द्वारा आंदोलन के कार्यक्रम घोषणा। आ विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,62,000 पहुंचल। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।